अहाँके वाल्मीकि रामायण के एकटा श्लोक छै बड़ा सुंदर जे अपि स्वर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते जननी जन्म भूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। हे लक्ष्मण, राम जी जहन लंका से विदा भेलखिन हैं तऽ लक्ष्मण कहै छथिन यौ कतऽ जायब अयोध्या मे? अयोध्या जे छै से एहन सोना के थोड़ी ने छै, ई तऽ सोना के राज्य छै, पूरा सोने से बनल छै। एहन सुंदर सोना के राज्य छोड़ि कऽ आ अयोध्या के राजा बने लए जाइ छी? कते बढ़िया रावण के पराजित कहिए देलियै, एतै के राजा बनि जाउ आ एहिठमा राजा बनि कऽ राजकाज सम्हारी। लक्ष्मण के राम जी कहलखिन हैं, हे लक्ष्मण, मान लो अपि स्वर्णमयी लंका, मानलहुं कि लंका स्वर्णमयी छै, सोना से बनल छै, लेकिन नामे लक्ष्मण रोचते, हे लक्ष्मण हमरा रुचिकर नहीं लगैया। किया नहीं रुचिकर लगैया? तऽ जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। जननी my, जन्मभूमि, मातृभाषा, ई सब जे होइ छै ने, ई स्वर्गादपि गरीयसी। यदि स्वर्ग प्राप्त होइत रहा तऽ स्वर्ग छोड़ि दी, लेकिन जननी के, जन्मभूमि के, जननी मने my, आ मायक सिखायल जे भाषा से मातृभाषा, ओकरो my जकाँ स्नेह करबाक चाही। तऽ जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, स्वर्गसँ बढ़ि कऽ जननी और जन्मभूमि होइ छै।